दर्पण, मैथिली दर्पण, मैथिली दर्पण। मैथिली दर्पण एतेक सुंदर प्रोग्राम अपने सब आयोजित के लिए मैथिली बोलै छी, ओहिके लेल दीपक जी, ललित जी, अन्वेषक जी, हुनकर सब कार्यकर्ता सबके हमरा तरफ से बहुत बहुत बधाई और बहुत बहुत और सम्मान केलहुँ हमरा सबके, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद सेहो दऽ रहल छी। दू शब्द कहब, कहैके तऽ बहुत किछु अछि। अपना सबके मैथिल ब्रांड एक बहुत ही अच्छा ब्रांड बनाना चाहिए। जेना सिख कम्युनिटी, जैन कम्युनिटी बहुत नीक कऽ रहल छथि, तहिना मैथिल कम्युनिटी जानल जाय, ओहिके लेल अपना सबके जिम्मेदारी जतऽ छी जिम्मेदारी के साथ, ईमानदारी के साथ और सम्मानपूर्वक रही, मिथिला के लेल सेहो किछु करी। और मैथिल दर्पण के कार्यकर्ता के सबके कह चाहबनि, जर्नलिज्म जो होता है वह सिर्फ समाज का आईना ही नहीं होता है, बल्कि समाज को जीना भी सिखाता है। इसके लिए हम चाहेंगे मैथिल दर्पण पत्रिका अपने मैथिलों का समन्वय कैसा हो, संगठित कैसे हो। कहते संघ है शक्ति कलयुगे, संघ में ही ताकत होता है। इसके लिए हम उम्मीद करते हैं मैथिल दर्पण पत्रिका मैथिल समन्वय समिति के साथ कदम से कदम मिला के मैथिलों को संगठित करने में सहयोग करे। धन्यवाद। ओहि पत्रिका के नाम थिक मैथिली दर्पण, मैथिली दर्पण भैया मैथिली दर्पण। जय दर्पण में देखै छी हम मिथिला के कण कण, जय दर्पण में देखै छी हम मिथिला के कण कण। ओहि पत्रिका के नाम थिक